सूरज राजा हमर चैनल अभी देख रहल छी अहाँ सब हमर वीडियो मैथिली रोस्ट वीडियो कऽ रहल जा रहल छी अहाँ सबके बीच। बस अहाँ सब ओते सीरियस ई मजाक एक मजाक के रूप में छै वीडियो बनौने छियै, कोई सीरियस लेके कोई जरूरत नहीं, ककरो ठेस पहुँचाबे के लिए नहीं वीडियो बनौने छियै। बस अहाँ सब मनोरंजन करू आ लाइक कमेंट शेयर जरूर करब, लेकिन सब्सक्राइब जे करब ना तब बेल आइकन के जरूर दबा देबै, कैलाकि सब्सक्राइब करबै बेल आइकन के नहीं दबेबै तऽ अहाँ तक कोनो वीडियो हमर नहीं पहुँचत। एहि दुआरे आग्रह करै छी कि बस सब्सक्राइब केलाके बाद बेल आइकन के जरूर दबा देबै अहाँ, और बस शेयर कऽ देबै, लाइक तऽ जरूर कऽ देबै। जे अभी भाई हमर वीडियो देखै छी लाइक कऽ देबै, कमेंट में दिल के बात लिख देबै। बस चालू। कथी कहली, कथी कहली? हम लड़की कुमारी छियै बाल ब्रह्मचारी, तऽ मतलब सब छोड़ा और के तू सुनबै छी कि हम छौड़ी छियै कुमारी, हम बाल ब्रह्मचारी, मतलब बाल ब्रह्मचारी छियै। सोचै छी कि छौड़ा और के कहबै तऽ हमरा लग मतलब बेसी छौड़ा रहत, एहि दुआरे कि कुमारी छियै और बाल ब्रह्मचारी, हमरा लग कोइ आयल गेल नहि, से बात है कि मतलब सएह ने। आ छौड़ा और जाके पंप मारतौ सएह ने। रुक तोरा कह दै छियौ हम कि हमर खोता में तोता अखन गेल नाही छै, कि हमर खोता में तोता अखन गेल नाही छै। बहिन गजब बात कहि देली तू, तोरा खोता केना के भऽ गेलौ? तोरा खोता कतऽ भऽ गेलौ? सुनने छलियै बहिन के खोता होइ है गाछ पर मेना चिड़िया के, आ तोरा में खोता कहिया से भऽ गेलौ? खोता तऽ हमरा थाह नहि छलै भाई सब, अहीं कहियौ एकरा खोता केना भऽ गेलै? आ एहिमे खोता में चिड़िया एकरा नहि गेल है, खोता में एकरा तोता नहि घुसल है। रुक तोरा चिड़िया आ तोता सबटा घुसा देबै एके बेर। छोड़ा के लबै छियौ आ चारो छोड़ा के चिड़िया के एके बेर धऽ दही, अगर खोता जाम भऽ जेतै तऽ फेर छोड़ी भूलि जेतै, खोता के नामे नहि लेतै। ऐसे पहिले की बजल रहै से बताबै छी। केतना आबै छै केतना जाइ छै हमरे ला रहै छै पागल रे, केतना आबै छै केतना जाइ छै रहै ला हमरा पागल। तब तू केना कहै छै कि सतवर्ती बनै छै गे छिहत्तरी छोड़ी कहीं के सतवर्ती बनै छै कि हमरा चिड़िया में खोता में तोता घुसले नहि। अभिये कहै छै केतना आबै छै केतना जाइ छै हमरे ला सब पागल रहै छै। दुर्गे छिहत्तरी तोरे तोरे छन छन छोड़ी के छौड़ा सब ना ना कऽ दे। अछि नहाबै शैम्पू से आबै छै राजा जी टेम्पू से। आबै है टेम्पू से, हम नहेने छी शैम्पू से, मतलब शैम्पू से नहेने छी, शैम्पू से जे नहेने छी तऽ छौड़ा आरके कहै छै कि हम शैम्पू से नहेने छी, हमर सैया आबै छै सएह ने, सैया आबै हो। ओकरा बाद की करतौ सैया से कह, तू इएह बता। हवा भरैबै ओकर पंपू से, हवा भरैबै ओकर पंपू से। कथी कहली गे? हवा भरेबै ओकरा पंपू से। भाई चल हवा तोर पंपू से ई भरि देतौ, आय हवा भरतौ तऽ गाँड़ फुलि जेतौ, तुम्बा भऽ जेतौ। तकर बाद छौड़ा आर देखै छी फुकना लऽ के पानिमे जे हेलैत रहै तऽ तेनाहिते पकड़ि कऽ लऽ जेतौ बिछन्ना पर, आ हवा तऽ मारतौ पंप, हवा भरि देतौ। लेहे भी त लहले न छौरा रे, धीरे धीरे मगर प्यार से। सुन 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 गे गे अन्ना ने, हम नया आदमी छी बुझली कि नहि, हम प्यार से हमरा धीरे धीरे होतो नहि, हम लेबो तऽ जहीं तहीं भऽ ताहि दुआरे कि तू जहीं तहीं कहै छी कि धीरे धीरे देबो प्यार से, लेकिन हम प्यार से लै वला नहि छियौ, हमरा तऽ हेबे नहि, तऽ हमरा अनाड़ी छियै बुझिते छियै, हम अनाड़ी से कहियो कुछो ई सब केने नहि छियै, तू तऽ कऽ के छोड़ि देने छी।